एक गाँवमे से भार गेलनि तऽ मलपुआ ताहि दिन गुलगुलौआ पुआ होइ छलै आ हमरा नहि बढ़िआँ लगै छलै। एहने एहने गोल गोल खूब फूलल फूलल रहै छलै गुल किदन ओकर नाम कहै छलै गुल कोन पुआ नाम कहै छलै, नामो बिसरा गेल हमरा, की कहू। आ मलपुआ हमरा सबके गाममे ताहिमे बनै छलै। तऽ गाम भार गेलै, भार गेलै तऽ गोलफुआ जे रहै से लोक रखलक जे बढ़िआँ छै, आ मलपुआ जे रखलक ओकरा पोछा पू सब कहलक। पोछा पू बनै छलै। पोछा पू कऽ कऽ अपन सभटा बाँटि चुटि आयल, एकटा अपन छुटि गेलै। बाँटि चुटि आयल तऽ बाँटि चुटि आयल, आ ओ गलफुलिया पुआ जे रहै खूब बड़का बड़का फूगल फूगल लगै छलैए, हमरा नहि नीक लगै छलए। तऽ ओ की कहै छै कि ओ गेलथि खाय लए जे कनि देखियै पोछा पू केहन लगै छै। गे माय यौ, पोछा पू तऽ बड्ड सुन्दर लगलनि, आ ओ गलफुलिया तऽ नहि ओतेक बढ़िआँ होइ छै। कहलखिन देखी गै, निकहा तऽ बँटा गेलौ आ खरापहा तऽ घरेमे रहि गेलौ। आब की कहै छै, नहि चिखने छलहुँ तैँ कि नहि, आ जे चिखने रहितियै तऽ निकहा रखितहुँ, खरपहा बचि।